नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा अपने सबक समक्ष एक बेर पुनः उपस्थित छी। मैदानी भाग के अलावे नेपाल के तराई क्षेत्र में निरंतर भऽ रहल मूसलाधार बारिश के कारण कोसी, भूतही, बलान, तिलयुगा, गेहुमा और कमला बलान नदी उफान पर अछि, जाहि कारण क्षेत्र के अधिकांश गामक सड़क संपर्क प्रखंड मुख्यालय से भंग भऽ चुकल अछि। प्रखंड क्षेत्र के 1 लाख के आबादी के लेल आवागमन के एकमात्र सहारा नाव बनल अछि। बाढ़िक पानि सँ प्रखंड के अधिकांश पंचायत घिरल अछि। कोसी तटबंध के अंदर भूतही बलान, तिलयुगा और कोसी नदी के बाढ़ि सँ गढ़गाम, भवानीपुर, गोबरगड्ढा, गेवाल, मेनाही, परियाही, असुरगढ़, बसीपट्टी, नोनियारी, बिशनपुर, कबछुआ, पचमनिया, करहारा पूर्वी, सिंगियोन, भगता चटनमा, बनाही, बरियरवा, डारह, द्वालख, जानकीनगर, लीलजा, परसौनी, महपतिया, बराराही, नहरी, जगन्नाथपुर, खरीक, ललबाराही, टेंगराहा, भरगामा, बकुआ सहित अन्य गाम घिरल अछि। एहि गामक सड़क संपर्क प्रखंड मुख्यालय सँ भंग भऽ चुकल अछि। बल्थी सँ बकुआ, भेजा सँ भरगामा, भेजा सँ ललबाराही, रहुआ संग्राम सँ द्वालक होइत मेहसा, चुन्नी कोसी बांध सँ बसीपट्टी, तढ़िया सँ पचमनिया, करहारा सँ करहारा पूर्वी, कोसी बांध सँ बिशनपुर के जायवला सड़क बाढ़ि में डूबि चुकल अछि। कोसी तटबंध के अंदर फैलल बाढ़ि सँ लोकक घर आंगन एखन तक तऽ सुरक्षित अछि। बाधार सबमे बाढ़ि के पानि फैल गेल अछि। बाढ़ि में सड़क के डूबि जयबा सँ यातायात व्यवस्था ठप भऽ गेल अछि। ग्रामीण क्षेत्र में कोनो भी आपात स्थिति में निपटे के लेल नाव सहित अन्य संसाधन के घोर कमी अछि। पशु चारा और शौच के परेशानी सेहो एहिमे काफी ज्यादा बढ़ि गेल अछि। एम्हर गहुमा नदी के बाढ़ि सँ सुंदर विराजित बिहारपुर, सोनबरसा, फोकचाहा, बाथ, रामचंद्रा, नवादा, वीरपुर, बांकी, भखराइन, पचही, प्रसाद, खैरी, महासिंह हसौली, कल्याणपुर आदि गाम घिरल अछि। एहि गामक कतेको ग्रामीण सड़क जे छै से बाढ़िमे डूबि गेल अछि। दोसर तरफ कमला बलान के बाढ़ि सँ सोमदिन रजौर, दर्जिया और बैजनाथपुर गाम में लोकक तबाही बरकरार छल। एक बेर पुनः उपस्थित है क्षेत्र भरि के किछु नव जानकारी के संग। देखैत रही मिथिला 24/7।